नमस्ते नमस्कार साथ सब फिर से स्वागत है हमारे YouTube channel and another social media account के साथ सब आए हैं ना विशेष स्पेशल दिन है यानी कि आज होली है। तो चलो होली के लिए विशेष ऑफर में की आई सुमन भतीजा या खुशी है। देखा ना बकरा हलाल हो रहा है कटारा। देखियो खांसी बन के है ना रेडी भ गेलै। या देखियो टाउको के है ना झलका उलका के रेडी कर लेल छी। आ देखियो होली के उपलक्ष्य में या नाती साहब, नाती साहब आ हमर बौआ। अब ये देखियो खांसी है ना एगो सौंसे खांसी रखले छी अपना घरे। 16,000 प्राइस हवे एकर। अब ई सौंसे खांसी है ना हम के दाल किन लिया। देखो आ सब गोरा बंटवारा करके लेबै। सब दिन मछली उछली खैली, आई खसी खा के छोड़ी पूरे खसी सोझे एक दो दिन में निपटा दे सखा पाए। देखियो वाह निकल गया आंतरी भोतरी। ये मांस है इतना पूरे घिस लेना अच्छी। निकल गया, निकल गया, निकल गया। तेल देखो। या वो धोनी भक्तौनी जा रहा है, वो धोनी ए तेल है तेल। अब ये तो मांस क्या नहीं वो अनुमान करो 2 किलो से ऊपर मांस होते होते ना। तो फाइनल लुक आ साथी सब देखाबै छी अपने सबके भोजन आई के मासु भात प्याज के कचरा बाकी हब। देखिए सब गोरा रेडी भ गेल खाइ के लेल आ भोजन होत गड़ागड़ खाइए। या या हमरा घर के बंदा सब आ देखियो साथी सब पूरियो छना रहल हब, पुआ मलपुआ सब भाभी छानि रहल है। आ ये गोरा घर हब पुआ पूरी। आ देखियो ये गोरा घर है या बाबाजी घर है पूरी छना रहल हब, मलपुआ पुआ सब सुमन घर है। तो पहले साथी सब मम्मी के है ना स्टार्ट कर लो गोल लाग के, ठीक है ना। तो मम्मी से है ना स्टार्ट कर देली। तो मम्मी के है ना अथी होली स्टार्ट केली, मम्मी से स्टार्ट कर देली। आओ आओ गोला तक चले छी, चलू तो स्टार्ट कर दे छी एगो भाभी साथे होली, हैप्पी होली। हां एगो ना एमा हां एक्शन एगो भाभी के आओ साथे हैप्पी होली। हां चल एगो भाभी साथे या हैप्पी होली। हां बेस अब एगो भाभी साथे या हैप्पी होली। हां ली अब भेल भेल टकला छी। अब या एगो कलुआ भतीजा के हैप्पी होली, एगो नाती या है हैप्पी होली गोलू, एगो या है डाकू सब हैप्पी होली। देखिए एगो बौआ या है, या है डाक या एमर हमर भेना भए गेलो संग्रामपुर के, एकरा हैप्पी होली। साथ पी के झाप ना लगा। आ देखियो एगो भतीजा या भगिए देखियो टाटी छड़क के ला ला तो लगा दे टीका लगा दे भूंटी तब देख देख रुके ना इतने है। देखियो सेल केना बनी, कथी कहै छै सेल। हाँ आध किलवा धर के आ गोले गोले पहाड़ी सिस्टम से सेल बना रही है भाभी। देखियो भैया घर है, श्रवण भैया घर है, पुआ मलपुआ सब बन रहा है सेल रोटी पहरिया स्टाइल में। देखियो साथ सब हम सब कहाँ आ गेली और आ गेली अपना अड्डा पे। आ इधर देखिए ये चुतिया है ना हमसे ठकाए आज आयो ठक लेल। आई छोट मोट पार्टी चल रहा है होली के उपलक्ष्य में। सब गोरा के हैप्पी होली क्यों खाओ, हैप्पी होली डाले। Happy Holi darling to same to you. ई हमरा यूट्यूब पर बा। हैप्पी होली। देखिए गाइस, हमारा जोरे जोरे के साथी सब है ना, सब गोरा बियाह कर लेलक तो सब अपना अपना घर वाली साली जोरे होली मनबिया। बट हम सब है ना, देखू हम सब सिंगल छौड़ा सब, सिंगल लौंडा सब असगरते असगरते हम दोनों पार्टनर होली मना रहे हैं ना दिया। बहुत दुख की बात है ना? बहुत दुख। बहुत दुख है ना भाई? ना दुख ना, बहुत आनंद। होली में दुखी नहीं होला। दुखी ना छी, मतलब जेकरा जेहन लाइफ है तेहन तही में मतलब खुशी हो पड़ल। देखिए साथ सब कथी हो रहा हमारे गाँव में। देखिए देसी डांस होली में। जमुना किनार पर कन्हैया गातो हो, कन्हैया गातो हो, कन्हैया गातो बार बार देवा जेना आइ देसी डांस होली के उपलक्ष्य में। हैप्पी होली, हैप्पी होली बेबू। अब हमर पालो मिक्स कर मारे। हैप्पी होली कलुआ कलुआ। हैप्पी होली बेबू। हैप्पी होली बेबू। लावा तोरा लगा दे। हैप्पी होली। रंग से ना खेलो। हम ठीका धर, ठीका जांग लग। थपरी पैर पैर के धरब बुझाय धई में हम पियरका बड़ी पहन ये के एके दिन पहले वाले आज दोबारा दिन हो गए। अब भे गेलै, उहे ना। अब भे गेलै, भे गेलै। आया आया नहीं था यहां के धर या या बदल के शुरू में फिर भे गेलै। एक ही होली मोटू भाई। ला भैया ला तो गाना लगा सकी। लगा ला लगा ला। अरे मन लगो किनके किनके सब के लगा। हमरो 5 रुपया हां तो के जा लगावा पीने लगा सुनना। आई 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 हम बाजार है। ई न छूटतै, न छूटतै। ई अबीर है, ई अबीर है। ई छूट गया, ई अबीर है। रंग ये तो जब जाए तो रख ले। देखिए गाइस ऐसा मार होता है। हैप्पी लवरा हैप्पी होली। फिर से 1 बजे पार्टी हो रहा है। ये पकड़ ले यार ना आ जाए पर जल्दी है, फिर बुलाते हैं। भाई हम सब दारू नहीं पीता है, हम सब बियर मात्र पीता है ना। बियर हम सब मात्र पीछे दल पीवा ना समझो वहाँ सब। तो गैस देख सकते हैं हमारा लोग का पार्टी है ना खत्म हो गया है। तो अब हम लोग है ना, हम सब है ना बक्सा उक्सा सैंत दै छी और अहाँ सबके है ना एंजॉयमेंट केहन लागल और सब गोरा के हमरा तरफ से लास्ट में हैप्पी होली, हैप्पी होली संपूर्ण जना के। Thanks for watching this video. मिलै छी नेक्स्ट बिग प्रोजेक्ट लेके। Bye bye.